देह हाथ हमरा पूरे दुखबै छै आ एकरा मजाके बुझाइत रहै छै खाली कि सब काम मर्दबे करी अपना रहतै सुतल कनखी मोटखी मारि के मौगी कहे के नहि ई मारि तोड़ि के लाबिए देलियै आब केकर लासियाल छै आँय सुतल रहे ओहिना पड़ल रह छोड़ि दे हमहूँ नहि सटबै दिमाग खाली हमरे कपार खाइत रहै छै सब गोरा सटि लेलकै आ परसुए छै दीपावली ई कहिया सटतै तऽ कहिया ई सुखेतै ई आइ माटि खाली हमरे पेड़े मने रहै छै रह ना भरि पेट ठूस एक थारी ले या खो आ सुतल रह भैंसी पारा दे दिमाग खराब करते छै हमर। कथी काई काई करत रही हरदम? हरदम की हरदम? तू खाली काई काई कहैत रहै छी हरदम। हम हरदम नहि करै छी, तू हरदम करै छी। हाँ चुप। आ उ कखन बात- कखन सुतल छलियै बीच में एकदम से काई काई करते छै कौआ जकाँ दिने ने। हाँ, परसुए छै दीपावली आ उ सटबी तू कहिया? के साथ तो के आयो बा कहै छै के साटो के तू साटबी? कोई डाली तू कथी छी ओता ओने से ढोल ओने से ढोल कथी छी आइ गाली घर लोक के तऽ घर रहै छै कते नीक, ई तऽ घर गालियो से बड़ दोगो घर छै की ने की छै। एकटा भैंस बात घर के। एकटा बात सुन तऽ तू, हम तऽ तोरा माटि कोड़ि के लाबिए देलियौ ने। हैं, हम माटि कोड़ि के लाबि देलियौ तऽ आब तू साट न। हम कथी साटबो? हम कथी छु हम तऽ छुबो टा ने करबो, साटे से कहाँ? हेरो बा, नहि तऽ तू लहरा में ओतऽ कोनो काम नहि करै छली, माटि गोबर नहि छुबै छली, तऽ ससुरारो में नहि छुबी? नहीं छुबे, कथी छुबे? मातार घर में छुबे ने करे, ससुरा में आके छुबे। ए बाप, इतना ई रानी के बेटी छियै, राजा के बेटी छियै, नहि छुपतै ई माटि? का चीना राजा के रानी के बेटी करले करले हमर जरूरत भैया करबी की? हे, से जनतियो नहि तऽ हम करबो नहि करतौ, बुझली? हाँ तऽ से पहिले जाने पड़े छै ना। हमरा एहन कपड़ फुट्टा बाप छलो से बियाह कर देलको तो। हाँ तऽ जोता पर कपड़ फुट्टा से बाप के की है, हमरा कथि कहै छी? हम ना आबै। नहि तऽ एकटा इहो बात ने तू विचारै छी कि हम ई छौड़ा भऽ के, हम मुनसा भऽ के हम मौगी के काम हाँ केना तऽ नहि करियै? करै छै हमर बाबू, नहि करै छलै तोरा कहि कहि भेल छलै? हाँ तऽ तोहर बाबू तऽ मौगी हाथ तऽ करतौ मौगी हाथ नहि? रहै तोहर छै। बाप मौगी हाथ तऽ करती। हाँ। तू तू कहै छी अपनो से आके हम मौगी हाथ बना लेबै? हाँ। हाँ बनाइबै आ कर अरे। बनाइबे करबै। कथी ले एते हल्ला हाँ करै हुआ छी? कथी ले करती? आय फुटल छौ तोरा दुनू प्राणी के। आय लड़का बियाह कर दे हमरा कहै छौ माटि कोड़ि के ला, कोड़ि के हाँ ला। तऽ सकरा कहबै बेसी अखन टीरे टीरे के गोटे गाम के नहि आयल जमा कर, बुझली ना? हमरा कहै छौ माटि काटै, हम कहै छी छौरी मौगी छियै हम। कोन छौड़ा? हाँ, हम जाके आय, कहबै हमरा बेटा। मोछ नहि जलमै छै। आय हम नहि छियै मुनसा, हम छौरी मौगी छियै। आय हमरा मोछ नहि जलमै छै। आय बेसी हलो तऽ एते नहि बजने। खाली तोरा के कारण से है, तोरा कथी से तोरा अरे। तोरा कर देते तो तोरा नीक नहीं, नहीं, करना करक चाही कि है एहन ठिठरी कदला करली हुए। हे ए भगवान, ठिठरी ठिठरी अरे कर दी आबू अरे तब। हाँ हम गेल छलियो देखै ले, बाप गेल छलो आ देखल के कते नीक हेलो। पातर छितर गोल गाँव में। नार। हाँ। हैं तरो कपार में लिखल रहै छै कोरनिया नंगटीनी। हैं तऽ नीक जाके कर देलियो तऽ आब उ नहि करै छै तऽ ओहिमे बाबू मैया के दोख हैं? की करबे अपना? हाँ आ तू हाँ खाली दुए दिन आब बैठले दीपावली खेबही के। बैठले। हाँ हम तोरा बैठले बैठले खेबै। पेट भरतौ। ऐ तूहो बड़ बजै छह। हैं कोनो बेजा कहै छ? हमरा और के मुनसा तऽ एक लोहिया पोखरि में माइटो ने खुनि दै छलै, तोहर ससुर बुलल फिरै छलै आ एतने टा आइ फेकुआ हाँ, के तऽ उ- झुलुआ में उ सुता के पहिलका काम जमाना, करै उ सब नहि छलियै। चलै छै, हैं? बुझली ना? आ हमर बेटा तोरा माटि खुनि के मुड़ी में बोइ के अंगना में राखि देलक तऽ आब एकरा तू साइन सुनि के तू साटबो नहि करब? देखऽ तऽ दोसर नहीं के से साटब हमरा नहीं, हम साटबे हमर कथी घर हल्ला छै? है। रे कथी हल्ला छै रे? अल्हुआ के हल्ला है तो बाबू तोरा एक फुटल छलो है। तू मैया कते सुंदर बियाह केलही जे हमरा एहन केहन पुतोह ला देल तू हमरा। हां केहन पुतोह तोहर से निके छै, बुझली ना? बेसी हे बोलै छै। नीक छी तऽ अपना लाग नीक छी। हाँ, तऽ हम अपने लाग बेसी नीक नहि छी। छमकै, बुझली कि नहि? के हमर लग छमकबै तऽ नहि हमरो होइ छै छमकल। अरे हाँ। तू छमक ना तऽ हे। तोरा तऽ माटि में कूदे। हे तऽ छोड़ हमरा। कथी भेलो? अल्हुआ भेलो हमर बाप की, की कथी छी के बाप के धरती। तऽ कथी भेलो? आटी उठलो तोर पे। नहीं तऽ सब चीज हम ही करिए। ऐ। मानि ले एहन बात नहि बजा आँथि आँथि के, हमरा एकैटा बेटा छै बुझलहक? आ एहन कटुक वचन कुशबदी पबनी लगचिया के नहि बज से हम हाँ। कहि देलियऽ तोरा। हैं। हाँ तऽ हमने कर छी का ई काम सब, बुझली ना? से तऽ पहिने तोरो के जाने पड़ छै, कथन कर देले हमर जरे ओकरा बियाह नहीं कर देती? हे जकरे जरे करे खेल छलै ओकरे जरे करती, हमर जरे नहि करती। बाप के नहि कहेला हम हाँ अपन- तऽ तोरे बाप महतारी हाँ, तऽ हम अपन बाप महतारी के कहै छियै, तू अपन बाप महतारी के कहती। अरे कथी ला ये, कहबै? हाँ। गेलियै जे लड़की देखै लए। हाँ। एक रति अड़ोसियो पे कनी करै छै तऽ लोक कथी कहै छै? हार बियाह होइ छै माउस नहि बियाह होइ छै। अहाँके आँखिमे इजोरिया डूबल छै आ लोक से पुछबो नहि केलियै आ कानमे कथी भेल छल ठेकी। ओकरा कथी हेतै कहू मैया? एक गोटी कहते कन्या के चल तऽ ओ चललै से परख लेती कि कन्या केहन छै, लेकिन ओकरा तऽ सेहो दिमाग नहि छै। तऽ ठीके कहै छै। खाली अपने पसंद के कि बेटो के पसंद हेबाक चाही। हाँ तऽ अपने जाय लए पड़ै छै ने देखै लए। हे? हे, हम जे छियौ देखनाइ तऽ बियाहो नहि करतौ हम तोहर। हाँ तऽ नहि करती तऽ कथी हमरो हक जाता छलै लाइन लागल, बुझली ना? रे सुन ना। करे वाला कथी सुन ना, कथी सुन सुन ना? करब हम हमरा। कला ओने बियाह करल था। बीच में तऽ हम वो जो मारल मौस जाइ। भात बहुते देलकै, मौस देलकै, हे, अल्हुआ देलकै। सब कुछ खाय ले बहुते देलकै। बोले बढ़िए घर के ए, आदमी। चुप भोंगमर ना मुनसा। मौस के लाज नहि होइ छौ? बाप नहि खेने छलौ कहियो? हाँ। माउस आ बढ़िया बढ़िया चीज तऽ आब ले ने लाभली बियाह के लोक सुकन्या बियाह छै आ कुकर्मी जे कहै छै से बियाह के लाभली। तऽ आब नहि माटि साटतौ नहि अंगना घर हाँ। बाँटतौ तऽ जो करिहे साथ दुनू ही ना, बापूत मिल साथ में हम आब तऽ करै वाली साथ। नहि छियौ। हम जोड़ो चित के लाभ गई माटो गोबर करू कथी छियै ये? एते दिन तऽ जमान छलियै तऽ सब करि देलियै, कहलियै बेटा आ पुतोहु आयत तऽ सुख कर। आब सुख कर मुनसा लब लए के एहन बियाह के। कही न रे तू। हम तऽ कहै छियै तू केहन उठा के लबली जे हम छौरी मुगी के काम करबै से आब तू कर, तोरा करऽ पड़तौ। तू यही इहे मुनसा से तू करा। करिया। तोरा करै के। मैं साने सात या घर। हाँ। तखने बुझो कि केहन लगै छै। हाँ, हमरा यहाँ यहाँ दिन चलि एलै मैं हाँ साथे। तऽ यहाँ दिन तऽ कथी दिन देखै तेहन तऽ हाँ। हेतो दिन केहन अलहुआ। बियाह के लाबलियै यहाँ हाँ। आ करतै के? करतै के? हम तऽ घरे देख के बियाह कर लेलियै। कथी छलै कोठा ओकरा छलै घरमे? बड़का बड़का तऽ। हे तऽ अथी एहन कथी कहै छै टूटल फाटल अने टूटल ओने टूटल ओने पानि चुपे से ओने पानि चुपे से एहन एहन तऽ हम लोग भिखारियो के घर में नहि हे रहै। रह तऽ रह हे, नहि रह तऽ चुप सिपियो लाइब दे है, बुझली कि नहि? चुप। ए फोन लगाइ बुढ़िया, हमर दिमाग खराब नहि करी अखनी। आ नहि तऽ तू या कथी रह, हम रह, नहि, बाप माय कहै घर छियै, में हल्ला अत्ता करै बैठबो अत्ता खेबो अत्ता राज करबो। गै हाँ। बाप के नहि कहली जे हमरा हिप्पी वाला बर कर दे कोठा वाला। हाँ। तऽ हम तोहर की बाप करतै हमर एहन घर एहन नहि तऽ टूटल देखलकौ। फाटल। तोहर एक बाप रति के चाँदी ई के जोरिया झूरे डूबि गेल कने। छै, हाँ। कि रतौनी हाँ, भऽ नहि गेल देखल छलौ। तोहर बाप। तऽ तोरे तोरे अथी एल तोरे बाप एल के पहिने अथी करे तऽ तोहर बाप ले हमर घर गेला ना, हमर बाप थोड़ी ने तोहर घर एला। तऽ देख हाँ, तू तऽ तोहर हमर घर बाप एहन। हाँ तऽ हमर बाप गेलो पहिने तऽ तोहर बाप नहि एलौ। आँय तोहर बाप के आँखि फूटल छलौ, टूटल घर टूटली मरिया देखतौ तऽ नहि करतियौ बियाह तऽ केना करि देलकौ? आँय ई खाली अरे हम चुप कोई हमरे- नहीं उठबै छलै हमरा बुझि पड़ै तब साटि देलकौ तोरा। ई हमरे तऽ बाप के दोख दे, अपन बाप के दोख नहि लेतै। हम अपन बाप के दोख कथी लेबै से? हे सात भी तऽ सात। हमर बाप थोड़ी ने तोरा कहला आब से अनंग आबो ना, तोरा तू ही कहै छी ना, तू ही कहै छी ना अनंग आबो ना। नहीं साथ भी तऽ जो बाप के कहिए कोठा वाला घर हाँ। बना देतो लोग के नहिरा में से हाँ। नहीं लग के बनबै छै हाँ। तऽ जो कहिए बाप के हाँ। जे तू कथी कोठा में घर हमरा तोहर कोठा अपन बना बना दे। बिकी। आ नहीं तऽ हमर मार बाप साथ। बना देतो, हमर बाप के पैसा ए मिल के काम करो ना, हल्ला के कथी के है? कथी लए करबै से? एहन हमर घर में नहि एहन टाटी ना फाटी लागल तऽ कथी हमर तऽ मकान वाला घर छै, हमर नहि नीप नहि। हाँ हे जहिया छलो तोहर घर तहिया छलो। हाँ। आब तोहर घर यहाँ टूटली मरिया छो, यहाँ टूटली मरिया तोरा जिंदगी बितबो पड़तो, बुझली कि ना के? हाँ तऽ तू करबी के कथी जिंदगी बिताए पड़तै तऽ? हे दोसर को के मोगी नहि छै, दोसर कोई के मोगी कहाँ? हाँ तऽ दोसर कोई के मोगी के आने आ साइट देतो तोरा। नहीं तो हम कहतो दोसर को के मोगी के लबै, दोसर को के मोगी कहाँ कहि के से अपन घर वाला के तू साथ है मोगी देखा काम कर कि तू ही जाती संसार में मोगी ई दुनिया संसार में है। कथी के हमी जाती आई दुनिया संसार में मोगी? तो तू ही जाने से ते दोसर कोई है। हरो। एहन बात बजे से तू है तो दोसर कोई। रौ सिंह पकड़ के मरखा नहीं बना, बुझलिही से हम कहि देलियौ। संसार में तो यह टा मोगी है ई। एकरा हम कहै छलियै मैया के से हमरा कोठी जरा बियाह कर दे, बियाह कर दे, आ पोठिए जरा बियाह कर देती तऽ हमर सब सुख दुख देखतियै पोठी। आ ई ई ई ई बड़ हाँ सुन्दर। तऽ करे पड़ै छै ने, कथी ले एलियै हमर लग? हे ठीके कहै छै हमर बेटा, बेजा नहि कहै छै। हे ये हाँ। आब एकरा और से कते माथा पैच करबै? हे हमरा कपार दुखाइया। हमरा ई काम आब भरि कर गेल। रहो आ नहि हमरा यहाँ हाँ के तऽ तोरा कथी छै? करो नहि करो घर छै तोरा करबी के? हमरा यहाँ के हमहूँ कथी करबो, छै? बुझली ने? कोनो कोन में पड़ोसरो में तोहर सुति घर रहबै। हाँ, हाँ, चलू चलू। एकरा और सब ई गीजा आनत नहि हेबा, चलू। जो ना बुढ़वा बुढ़िया तक गेलौ। हाँ तऽ गेलै तऽ हमरा कथी कहै छै? हाँ, तऽ हमरा तू कथी करबै? भकर भकर तोहर बी के अपन? हाँ तऽ तोरा कथी कथी भकर भकर भकर? भकर तू ही चाय चाय ची ची कते नीक से सुतल छली से या बतर तो नींद बिगाड़े ले। हाँ तोरा सुतले पेट भरि जेतौ जो। हाँ जो वएह पोठी हेतौ अखन तो गाम में जो ना ओ तऽ हेतौ लहाइत आन्हे आ सटा है ओकरे कर या नहि कर कुछो कर। हे भगवान, लोक सबके पाबनि अबै है तऽ नीक से एकदम सुख शांति से एकदम पूजा करे है ध्यान लगा के। आ ई पाबनि के दिन में ई परसू पाबनि छियै, आ आइए से हर हट खट खट करते रहतै तऽ घर में लक्ष्मी महारानी एतै है। ठीक है, तोरा सब नहीं कर, आइ हम सैत ले छियौ। आ ई लक्ष्मी पबनी बीतत है तकर बाद हम तोरा हम डंगबै छियौ, कथी हम करै छियौ से करबो, लेकिन हमरा लक्ष्मी माताके पहिने हमरा मनबऽ दे हमरा। हँ, आब ई अङ्गना घर सफा सुधर नहि करबै तऽ लक्ष्मियो नहि एतै, लक्ष्मी नहि एतै तऽ बुझी सब खतम। हम ही करि लै छी, आब कथी करबै। आ लक्ष्मी पूजा बीतत है ने तकर बाद हम मौगीके हम देखबै छियै की दशा करबै से हम ही करबै। बड़ सनिक केलै।